कि आब मर्दाना के जमाना चलि गेलै। नीतीश कुमार के राज अयलै है, अयलै कि आज लगभग 20-25 साल से छेबे करे। तब मर्दाना के जमाना गेलै, आब औरत के जमाना अयलै। तऽ आब ई हमरा की कहै छै से एकर बात सुनू आ फेर हम जे जवाब देबै से देखिए। लेकिन तोहर पार्टी उने छ, हमर पार्टी एने छै, से देख ले। क्या बात है। अच्छा एक बार अहाँ से ताली बजा दियो तो जोरदार ताली। हमरे पार्टी में देख रहे हैं ना कितना दम है। नहीं, आपके पार्टी में भी दम है, दम तो है, तो लेकिन हम लोगों के पार्टी में भी दम है। देखिए आप में दम है तो हम में हम हमरे में दम दमादम है। ये लोग शेर हैं तो वो लोग भी शेरनी है। ये बात तो है। हाँ। लेकिन एक बात सच्चाई आपका है कि शेर बाहर जंगल का राजा होता है, लेकिन जब पत्नी के पास आता है तो शेर भी बेचारा हाँ झुक जाता है, छोटा बच्चा हो जाता है। बुझे छे क्या बात कि तोहरे एगो औरतिया कहे छे अपना पति से कि ए हो अथी कि तोहर जमाना गेला हो सैया, आरे हमर जमाना अइलै हो। मतलब आप तोरे रात चलते सगरे। हाँ, मर्दाना के जमाना गेलै, मौगी राज करते। आ कहै छै कि तू रहबो मोह तकुआ बनल, आ हम मुखिया बन जइबै हो। कहै छै सुना हमर बात। तू अगर वोट मांगे ले निकलबो तो कोई नहीं वोट देता, आ हम अगर अच्छा लिपस्टिक लगा के बढ़िया साड़ी पहन के निकल जाइए ना तो बढ़िया बढ़िया के दिमाग में तार छोड़ दे। ठीक छै, ई मुखिया बनते आप, लेकिन एगो बात बता, तुझे नॉमिनेशन नहीं ले जेबी तो वहां तो दस्तखत पत्नी आ पति के होई छै। दस्तखत दस्तखत तोरा से जबरदस्ती करवाए लेबे। बिना एना थोड़े होइ छै। हमें जब तक हम जब तक दस्तखत नहीं करबो तो हर कोई पास नहीं होतो छै ने। त सुन हमहू कहबो तोरा से कि लबर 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 नहीं करेगे मौगी, अच्छा अरे नहीं नॉमिनेशन करैबोगे। कराबे पड़ता। हम तोहर नॉमिनेशन नहीं करैबो। किए हो कि कचका बाढ़नि चीर के देबो, घरे में चूल्हा फूकैबोगे। तो ज्यादा होशियार सुना सुनाबा कि तोहर जमाना गेला हो सैया, हमर जमाना अइलै हो। ए हो तोहर जमाना गेला हो सैया, हमर जमाना अइलै हो। आ तू रहबो मोह तकुआ बनल, हम मुखिया बन जइबै हो। तू रहबो मोह तकुआ बनल, हम मुखिया बन जइबै हो। लबर लबर नहीं बोलेगे मौगी, नहीं नॉमिनेशन करैबोगे। लबर लबर नहीं बोलेगे उषा, नहीं नॉमिनेशन करैबोगे। कचका बाढ़नि चीर के देबो, घरे में चूल्हा। आगे कचका बाढ़नि चीर के देबो, घरे में चूल्हा फूकैबोगे। आगे तू खाना ले लियो मोरा में साइकिल लगा भाई के यादवा के। और कहबै कथी बर्तन बासन तोहे मजह भोरे के चाहे बनबी हो। कहबे ए हो सुना कह ना। बर्तन बासन तोहे मजिहा भोरे के चाहे बनबिहा हो। और की सुशील भैया कहै छै मतलब बर्तन बासन मजबे भो तू हमरा सुनाय कि बर्तन बासन तोहे मजिहा। हम जब अबै डीएम सीएम से बात करके भरि दिन तक थाकल रहबे, हम तनी लेट तक सुतले रहबे 9-10 बजे तक, तो तुम भोरे अन्हारे उठिह बर्तन बासन माँजि के चाहे ए श्रीकांत भैया अहिने सब लोग के लेल अहिने सब कन्या लेल कलाकार कोई कहलकै है कि जय गणेश जय गणेश जय गणेश देवा और की माई बाप के झाड़ू मारो बहू के गाना से। हाँ आब कत के कहले कि बर्तन बासन तोही मजिहा अच्छा ए हो भोरे के चाहे बनबिहा हो। हमरा से नहीं है तो चाय चाय बनाबल बुझल होतै ना कि हमरा हवा आयोजन बाटैत। अच्छा हमरा तो 12 गो काम के टेंशन रहते कि हमरा हवा आयोजन बाटैत बउआ के तो ही खेलबिहा हो। सुना तोहर बबो हमें खेल बासन तो ही मजिहा भोरे के चाहे बनबिहा हो। बर्तन बासन तो ही मजिहा भोरे के चाहे बनबिहा हो। हमरा आयोजन बाटत ए हो हमरा आयोजन बाटत हमरा आयोजन बाटत बउआ के तोही खेलबिहा हो। सुन खेनियो नहीं हम जीते देबो टीक पकड़ के नोचबोगे। कि खेनियो नहीं हम जीते देबो आई जुल्फी जे बढ़ाइने छी तू कि खेनियो नहीं हम जीते देबो तोहर जुल्फी के कटबैबोगे। चल हट आ सुन कि हम मरद सब मेंटन करबो हमर सेवा करिहेंगे। ओ नहीं हटे हे हे हम मरद तोर मेंटन करबो हमर सेवा करिहेंगे। धनी है तोहर फरमाइश के सारी मंगावैले राजा हमर फरमाइश के सारी मंगल करै हो। क्या बात। ए हो मोहन सुना अरे हमारे से सरक ना होता पर के नाम आदर हो। कहे जे सुशील भैया अरे हमारे से सरक ना होता अच्छा अरे बर के नाम आदर हो। और की कि जनता सब हमरा करबे करते है फूल माला से स्वागत हो। कि हमरे से सरगना होता बर के नाम आदर हो। हमरे से सरगना होता बर के नाम आदर हो। जनता सब हमरा करबे करतै फूल माला से स्वागत हो। ए सुन, हाय हाय हाय, वीडियो लगन फुसकी करबे ग्राम सेवक तर घुसकी। ओहो बहुत तू जब मुखिया बन जेबे एकर की गारंटी छै तू वीडियो ल से सेट भए जेबे कि ग्राम सेवक से सेट भए जेबे? तो एक बार मुखिया बनाए के तो देखो हमरा। नहीं हो बाप, एगो वीडियो तोरा विश्वास नहीं है छा हमरा एगो ऊपर? वीडियो वायरल भेल छै, एगो मुखिया भागि गेलै पति के छोड़ि के, भेल छै ने? सुन ना। बोल। कि वीडियो संग कोना फुसकी करबे अच्छा आगे ग्राम सेवक तरह घुसकी। अब देखो काम के बात रहते तो जेबे न करबे बात करे ले उनका से, अब ओकरा से हम फंसिए जेबा। एकर की गारंटी छै? तो हमरा पर विश्वास छ ना तोरा? लोग के भगवान पर भरोसा नहीं छै आजकल। तू तो कन्या छी, कन्या पर आरो भरोसा नहीं छै। से सुन ना, बिंदेश्वर मणि और बिंदेश्वर मणि पैक्स अध्यक्ष, इनकी तरफ से 101 रुपए का पुरस्कार है, 150 रुपए का है, धन्यवाद। सुन कि वीडियो लंग कोनो फुसकी करबे आगे ग्राम सेवक तरह घुसकी। एगो एगो बात और सुन ले, तोरा चुनाव लड़े के ऑर्डर दै छियो, लेकिन सुन कि वार्ड में मर जे लब लब करतौ फाड़ देबौ कन पट्टी के। आगे वार्ड में मर जे लब लब करतौ फाड़ देबौ कन पट्टी के। तोहर जवाना गेला हो सैया, हमर जवाना अइलै हो। लबर लबर नहीं करे गे मौकी नहीं न मने सन करई गे। तोहर जवाना गेला हो सैया, हमर जवाना अइलै हो। तोहर जवाना गेला हो सैया, हमर जवाना अइलै हो। के तो रहबहो बनरा बनल आ हम मुखिया बन जइबै हो। कि लबर लबर नहीं करे गे उषा आ नहीं न मने सन करबोगे। तो नहीं करबो ना? नहीं करबो। हम कुंदनमा के लेके चल जेबा नॉमिनेशन करबो। हम जाय लेबो तब न जेबे। सुन बोला। कि कचका बाहन चीर के देबो घरे में चूल्हा फुकैबोगे।